एहिठाम एकटा चीज हम बहुत बेसी देखलियै। एक आदमी हमरा भेटल तऽ हुनका हम कहली जे कथी कथी केली लाइफमे, तऽ एनाहिते एवं प्रकारे अयली, तकर बादमे ई सब काम करैत गेली, बेटीके विवाह, घर बनेनाइ, फलना चिलना। ओकरा लगभग 20 बरस भऽ गेल रहै कतारमे। तऽ हम कहलियै तऽ पूरा जिनगी एहिठाम हइ तऽ फेर घरे कथी करबै, बेटा बेटी पढ़लक कि नहि पढ़लक? तऽ नहि, ओहो सब नहि पढ़लक, जे आब ओकरो सबके पासपोर्ट मँगाकऽ विदेशे लाबि रहल छी। हम कहलियै आब सपना की है अहाँके? तऽ कहलकै जे एगो बेटा है मात्रे, ओकरा लए सोचै छी जनकपुरमे 5 धूर घर लऽ ली, जमीन लऽ कऽ घर बना ली। तऽ हम तऽ कहलियै पूरा जिनगी बर्बादे है एहिठाम। तऽ हम कहलियै नहि, हमरा एहन जिनगी नहि जीबाक है। अपने सम्पूर्णके हार्दिक स्वागत कऽ रहल छी मैथिली भाइब सुनि रहलके। मैथिली भाइब्स हमरा सबके एकटा एहन कार्यक्रम छी जाहिमे विशिष्ट व्यक्ति सबके जीवनमे जे भेल संघर्ष रहै छै ओकर कथा आ मैथिलीके भाइब आबै, एकटा संघर्षके भाइब आबै, ताहि तरहक कार्यक्रम छी। आइ हमरा सभक बीचमे आदरणीय बिन्देश्वर भाइजी अछि, जेकि जे मैथिली क्षेत्रमे, साहित्यिक क्षेत्रमे जे युवा सबके ऊर्जावान एकटा समूह बनेबाक बात होइ या अपन साहित्यके रचनाके गतिशीलताके बात होइ, प्रखर रूपमे अबऽवला एकटा नाम छी बिन्देश्वर ठाकुर। आइ हुनकासँ बातचीत करऽ जा रहल छी। हिनकर जे पिछला क्रममे जे संघर्ष छै, विदेशीके यात्रा छै, ओहि विषयमे बात करऽ चाहै छी। अहाँके बिन्देश्वर जी स्वागत अछि कार्यक्रममे। जी, बहुत बहुत धन्यवाद गजेन्द्र गजूर जी। भरखरे विदेशसँ आयल छलियै, ओ दिन हमरा एखनो याद छै जहिया अपना सब बर्दिवासमे भेटल रहियै। आइ जनकपुरमे अन्तर्वार्ता रिकॉर्ड कऽ रहल छी। हमरा नहि लगैए बेसी दिन भेल हैत। अहाँ विदेश कोन यात्राके कारणसँ पहुँचल रहियै, केहन अवस्था रहै जे अहाँ पहुँचल रहियै विदेश? हमर जिन्दगी वास्तवमे कहल जाय तऽ एकटा अपने आपमे खुला पुस्तक कहल जा सकैए, जे केकरो लेल कोनो कोनठापर मार्गदर्शनके स्रोत भऽ सकैए। हम अहाँके एस सी, तहिया एस एल सी रहै, 2063मे पास केलियै। तकर बादमे जनकपुर आबिकऽ प्लस टू कैम्पस केलियै जनकपुर नाइट कैम्पसमे। भरि दिन रामानन्द चौकमे मामाके दोकान रहै, ताहिमे सैलूनमे काज कऽ कऽ तकर बाद हम प्लस टू केलियै। प्लस टूके बाद मतलब ओतऽ विदेशसँ एलियै तब प्लस टू केलियै एहिठाम? नहि नहि नहि, हम विदेश जाइसँ पहिने प्लस टू केलियै, लेकिन ओहू समयमे सैलूनमे काज कऽ कऽ साँझमे 5:15 बजेसँ 8:30 बजे रातिमे हम पढ़ि कऽ तब ट्यूशन कथी कहै छै प्लस टू केलियै। बीचमे 2टा बहिन रहै, हुनकर शादी करऽके रहै। आब अपना सबके मैथिली समुदायमे दहेज नहि लेब नहि लेब कतबो कहलासँ लेकिन अन्ततः देबही पड़ै छै, तेहन ट्रेंड चलि रहल यऽ। तऽ दुनू बहिनके विवाह करबाक लेल हमरा विदेश जाही टा पड़लै आओर हम विदेश तहिया अहाँ विवाहित रहियै कि? हम विवाहित रही। हम विवाहके क्रममे एकटा कथी कहै छै, हम अहाँके टेस्टसँ पहिने विवाह कऽ लेलियै। एस एल सी मे? हँ, एस एल सी मे हम जी भेल छल। तऽ एस एल सी मे अहाँ ओहि समयमे एकटा कही जे एस एल सी मतलब अपरिपक्वे लोक होइ छै नहि? हँ, एकदम एकदम। कैला तऽ उमेरके हिसाबसँ हमर उमेर परिपक्व नहि रहै, ओहूसँ कम कहल जा सकैए, 16-17के एवरेज रहै। लेकिन आइसँ लगभग 18-19 साल पहिने गप छै। एकदम एकदम, हँ। तऽ ताहि अवस्थामे विवाह कऽ लेने रहियै। तऽ विवाह कऽ लेली तऽ स्वाभाविक हइ जे दाम्पत्य जिन्दगीके जे अभिभारा होइ हइ सेहो हमरेपर रहै। आ कोनो बेसी सम्पन्न फैमिलीसँ बिलोंग्स नहि करै छी हम। बाबूजी की करै छथिन? बाबूजी अपनेके किसान कहल जा सकैए, या फेर हमरा सबके हजामी जे काम होइ छै, दाढ़ी दुनू मोछ काम करै कटनाइ छथिन, सएह ने? हँ हँ, तऽ से कऽ रहल छथिन। खेती गृहस्थी तऽ अपना सबके खूनेमे छै। जी। एहिठामके नहि? जी जी। बाद बाकी जे एम्हर जातीय पेशा जातीय अनुसार होइ छै पेशा। सेहो काज करै छै। जी जी। तऽ अहाँ विदेश पहुँचलियै, विदेशमे लगभग 10 साल रहल हैब कि 8 साल? विदेशमे 9 साल? हम 8 साल रहलियै। तऽ ओहिठाम घर तर बनेने हैब ओतऽके पैसासँ, या की केलियै अहाँ? हमर मैक्सिमम पैसा अपनेके, एक तऽ विदेश गेली हम तऽ विदेश अब कर्जा एहिसँ लऽ कऽ जाय पड़ै हइ, तऽ ओहि सबके सधाउ। फेर ओकरे सधाबू। हँ, ई तऽ ट्रेंडे हइ। ओकरा सधाउ, तकर बाद फेर कनि कनि ओहिठाम रहऽ लगही, पैसा कमाइ लगही, तऽ ई करू ओ करू वला बात सब भए जाइ हइ। तऽ हम ओहिठामसँ बुझियौ ने 2टा बहिनके विवाह कयली, से एकटा बड़का उपलब्धि भेल। तकर बाद बाबा आ दाइ रहै, तऽ हुनका सबके जे संस्कारके बादमे, दाह संस्कारके बादमे जे भोज भतेर करऽ पड़ै सुइ श्राद्ध से बाकिए छलै? नहि तऽ से सबमे पैसा गेलै। बीचमे बीतैत गेलै। हँ, ओ सब बीतैत गेलै, मने समस्या जे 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 हिसाबसँ आबैत गेलै से अहाँ ओहिठामसँ केलहुँ, मतलब घरो नहि आबल भेल, बियाहोमे नहि आयल हैत? हम अहाँके बीचमे छुट्टी छुट्टीमे एलियै। बहिन, जेठकी बहिन हमरासँ जे बादमे हइ, ताहि बहिनके विवाहमे रहियै, लेकिन छोटकी बहिनके विवाहमे नहि आबऽ सकलियै। विदेशमे गेलाके बाद अहाँके एकटा साँझक चौपाड़ि छलै ओहिठाम, ओ कतेक बढ़िआँ छलैए नहि? हँ, ओहिठाम सेहो अहाँके हम गेलियै तऽ हमरासँ कहियो अध्ययन अध्यापन या फेर साहित्यिक जे एकटा होइ हइ ने नशा, से नहि छुटलै। ओहिठाम ई जाकऽ जोड़लखिन लोकसभके, अब्दुल रज्जाक राइन होइ चाहे ओहिठामके जे हम नाम याद पड़ैत अछि, राजदेव राज, विभिन्न व्यक्ति सबके सबके जोड़िकऽ एकटा समूह अपने सब बनेलहुँ। तकर बाद पत्रिका अन्त अन्त धरि आबऽ लागल छलैए। हम प्रगति सबके एकदम शॉर्टमे कहि रहल छी। तकर बाद की एहन कारण भेलै जे अहाँ फेर देश घुमिकऽ आबि गेलियै? देखै छियै आइके समयमे एकटा एहनो गोटा सब जे 50 उमेर भेलाके बादो अपन बाल बच्चा सभक लेल विदेशेमे छै ओसब, किए? हँ, ओहिठाम एकटा चीज हम बहुत बेसी देखलियै। एक आदमी हमरा भेटल तऽ हुनका हम कहली जे कथी कथी केली लाइफमे, तऽ एनाहिते एवं प्रकारे अयली, तकर बादमे ई सब काम करैत गेली, बेटीके विवाह, घर बनेनाइ, फलना चिलना। ओकरा लगभग 20 बरस भऽ गेल रहै कतारमे। तऽ हम कहलियै तऽ पूरा जिनगी एहिठाम हइ तऽ फेर घरे कथी करबै? बेटा बेटी पढ़लक कि नहि पढ़लक? तऽ नहि, ओहो सब नहि पढ़लक, जे आब ओकरो सबके पासपोर्ट मँगाकऽ विदेशे लाबि रहल छी। हम कहलियै आब सपना की है अहाँके? तऽ कहलकै जे एगो बेटा है मात्रे, ओकरा ला सोचै छी जनकपुरमे 5 धूर घर लऽ ली, जमीन लऽ कऽ घर बना ली। तऽ हम तऽ कहलियै पूरा जिनगी बर्बादे है एहिठाम। तऽ हम कहलियै नहि, हमरा एहन जिनगी नहि जीबाक है जे एकटा नारियर होइ, ओहिमे बानर होइ आ ओ नारियर पूरा किनका लऽ कऽ आबि नहि आ पूरा नारियर बानर होते अयतै नहि। तऽ एहन जिनगीसँ अच्छा है जे हम आब सभे लगभग टारगेट पूरा कऽ लेली। तकर बाद कहलियै आब फैमिलीपर ध्यान दिअ पड़तै, तऽ ताहि हिसाबसँ हम रिटर्न बैक भऽ गेली। आ कोरोनाके टाइम समय सेहो रहै। ओ 2 साल अहाँके बड़ा अर्थतन्त्रके हिसाबसँ पूरा विश्वके लेल बड़ा दुखद। कोरोनाके बात कहलियै तऽ कोरोनामे एहन एहन लोक सबके हम देखै छियै जे एन्जाइटी डिप्रेशन भऽ जाइ छै, मानसिक रूपसँ बीमार होइ छै। अहाँके केहन समस्या सब आयल? हँ, शायद हमरो भऽ गेल रहैत जँ हमरा लग कोरोने कारणसँ होइ छै या कोरोना तऽ एकटा अथी छियै, एकटा काल छियै, ओ तऽ जे जीवनमे रहै छै ताहि कारणसँ भेलै, केना लागल? हँ, मेन एना छै जे लोक मानसिक रूपसँ जे सबल रहै ने तऽ ओ सब नहि हेतै। आ ओ अहाँके मानसिक रूपसँ सबल होबऽ पड़लै, अपनामे आत्मविश्वास होबऽ पड़लै, तऽ लोक केहनो समस्यासँ हमरा बुझाइए जे समाधान कयल जा सकै। अहाँ सबके बीचमे हम जानकारी करबऽ चाहै छी जे खाड़ीसँ सरकारी धरिके यात्रा केने छथि। मतलब हमरा जहिया मोन पड़ैए तहिया नहि शिक्षक सेवाके एकटा लाइसेंस छलै, नहि बैचलर उत्तीर्ण केने रहै बिन्देश्वर जी। आओर तकर बाद ई आइके डेटमे एखन अन्तर्वार्ता दऽ के सरकारी एकटा प्राइवेट शिक्षकके रूपमे अन्तर्वार्ता दऽ देने छथिन, नाम निकालि लेने छथिन, आब नियुक्ति लेल मात्रे बाँकी छै, लगभग कहै जे टेक्निकल प्रक्रिया सब छै। तऽ एक गोटाके सरकारी नेपालमे सरकारी नौकरी पायब नहि, सेहोमे विदेश यात्रा केलाके बाद, रोजगारीसँ अयलाके बाद बहुत दुष्कर काज होइ छै। एहिठाम लोक तऽ नियमित पढ़ऽवला लोकसब सेहो नहि निकालि सकै छै, तैँ विदेश जाइ छै ओसब, एकटा कहल जाइ तऽ अहाँ ओतऽसँ काम केलाके बाद आबिकऽ नाम निकाललियै। ई तऽ हमरा लगैए जे भरखरे भारतमे एकटा फिल्म आयल छल +2 फेल, नहि तकर बाद ओ केलखिन। अहाँके हमरा लगैए संघर्ष तऽ ओहूसँ बेसी यऽ। अब संघर्ष अपना अपना हिसाबसँ सबके जिन्दगीमे रहै छै, लेकिन हँ, हमरो संघर्ष मतलब कहल जा सकैए जे संघर्षे छै वास्तवमे। आओर हमर जिन्दगीके संघर्षसँ जँ किनको प्रभावित भऽ कऽ ओ सफल भऽ गेलै तऽ हम बुझबै जे एकटा इहो एकटा सफलते भऽ गेलै से बात। कतेक गोटाके भाइजी केश काटने हैब अहाँ? हमर केश काटऽके यात्रा कहबै तऽ हम लगभग 6 क्लास, हम 5 क्लास तक हम अपन गाँवमे पढ़ली जोगियारा, तकर बाद 6 क्लाससँ गिद्धा बेलापट्टीमे पढ़ली, तऽ हम 6 क्लाससँ केश कटै छी, तऽ ताहि दुआरे बहुते बेसी कहल जा सकैए। हमरा लगैए अहाँ ओतेक बेसी केश नहि कटने हेबै जतेक गोटा अहाँके रचना सुनिकऽ अहाँके नाम जनैए, अहाँके काम जनैए, ततेक कतऽ बिल्कुल नहि केश काटऽ सकबै अहाँ। सेहो हमरा लेल अहोभाग्यके बात छै। तऽ इएह छै कैची हिनकर जतेक कपारमे चलै, लेकिन हिनकर रचना बेसी मस्तिष्क धरिमे, हृदय धरिमे पहुँचल करै छै। आइयोके समयमे नेपालक नोर मरुभूमिमे प्रेमक टाइमलाइन, प्रेमक टाइमलाइनमे किछु रचना सब छै मूलतः संग्रह। हँ, मूलतः ओहिमे अहाँके जे नेपालक नोर मरुभूमिमे छै तऽ ओ रचना अहाँके एकल छी। जी जी, एकल छी। ओ किताबके लेल विशेषतः जानल जेबाक चाही हिनकर साहित्यिकसँ। आओर अखनके चरणमे एकटा संघर्षके एकटा चरण होइ छै साहित्यकारके लेल मात्र नहि, एकटा आम व्यक्तिके लेल सेहो महत्वपूर्ण अहाँ छियै। तऽ केहन रहल अहाँके तैयारी, केनाके लोकसभाके नाम निकालऽ सकलियै? हँ, ई चीज जँ कहल जाय ने तऽ लोकके मने धीरेन्द्र प्रेमर्षिके एकटा शब्द हम जँ पैँचा ली, लोकमे लगन होइ तऽ ओ अपना मगनसँ गगनमे अगन लगा सकैए। लगनशीलता तत्परता चाही, सबके चाहै छै ने लोकसभामे नाम निकाली। हँ हँ, एकदम। चाहनासँ नहि होइ छै, नहि होइ छै। लगनशीलता जँ तत्परता रहै तऽ केहनो समस्याके बावजूद कयल जा सकैए। तकर ज्वलन्त उदाहरण हम छी, कहि सकै छी। कैला तऽ हम विदेशसँ अयलाके बावजूदो हमरा अहाँके घर परिवारमे बुझबे करै छै, बेरोजगार, बेरोजगारी जखने होइ छै तऽ घर झगड़ा शुरू भऽ जाइ छै। अपना सबके समाजमे घर झगड़ा शुरू होइ छै तऽ ताहि हिसाबसँ कनि ने कनि समस्या सब अबैत रहै छै। तऽ आ हम कहियोसँ तनावमे नहि जीने छी आ नहि जीबऽ चाहै छी। तऽ हमरा बुझायल जे नहि, ठीक हइ, सब किछो स्वेच्छा हइ, तऽ चलू हम आरामसँ अलग रहि जाइ छी। तऽ हम अहाँके रूम भाड़ा लऽ कऽ रहऽ लगली। कतऽ रूम? तिनकोरिया चौकमे। तकर बाद तिनकोरिया चौकमे रहलाके बाद हम, तकर बाद दुनू धियापुता, हमर बेटियो लगभग नमहर भऽ गेल रहै, तऽ ओहि हिसाबसँ हम एकेटा रूममे कहियौ ने जे 4 आदमी रहिकऽ विभिन्न हिसाबसँ कोचिंग, ट्यूशन, इसकुल, सैलूनमे अंकलके दोकान छलै, तऽ सैलूनमे केश काटि कऽ तेना तेना कऽ हम लोक सेवा तैयारी कयने छी। हँ, लेकिन एकटा बात छै जे हम अहाँके लाइसेंससँ लऽ कऽ रेगुलर शिक्षक सेवा आयोगके प्रथम, द्वितीय पत्र, अन्तर्वार्ता धरिके यात्रा कयने छी। तऽ 3 वर्षमे लगभग कहऽ पड़लै तऽ ऑल ओवरमे 2 सँ 3 वर्षमे हम अहाँके सभ किछो कऽ लेने छी, लाइसेंस, प्रथम पत्र, द्वितीय पत्र। अखन जे विद्यालयमे पढ़बै छी, ओहिमे 1100-1200? जी, 11-12 हम सेहो पढ़बै छी। पढ़बै छै। ओना अहाँके अनुभवके हिसाबसँ। अनुभवके लेकिन हिसाबसँ पढ़बै छै ने, कानूनी हिसाबसँ नहि या छै। लिखित हिसाबसँ कहल जाय नहि छै। जी। ओहिठामके अहाँके जे योग्यता छै, ओहि हिसाबसँ ओसभ एकटा अवसरके रूपमे दऽ रहल छै। ओहिठामके प्रिंसिपल जी, व्यवस्थापन समिति हमरा अवसर देने छथिन, ओहिके लेल हम आभारी छी। आओर शायद ई अवसर हमरा लेल, कैला तऽ सोनाके जतेक जरबै छै ततेक चमकबे करै छै, तऽ से हमरा पर साबित भेलै। आब देखै छियै बौआ बुच्ची सबके कविता सब सेहो लिखै लेल प्रेरित करैत रहै छै अहीँके इसकुल सबमे। तऽ ई अहाँके गुण कहिया आयल? ई गुण तऽ हमरा लगभग पहिनहितेसँ है कहल जा सकै। कैला तऽ हम जहिया कतारमे गेलियै, तहिया हम एकटा पत्रिकामे देखलियै जे ओ नेपाली साहित्य समाज रहै, ओहिमे देखलियै जे साहित्यिक कार्यक्रम होइ छै, तऽ हम पहिने ओहिमे जुड़ली। तकर बाद हमरासँ पहिने रहथिन अब्दुल रज्जाक जी, फेर ओहिके बादमे बेचन महतो जी, प्रणव नार्मद्य जी लगायतके साथी सब, अशरफ राइन जी सब भेटलखिन। तकर बाद एकटा खूब बड़का अहाँके चललै, फेर मैथिलीके साहित्यिक चौपाड़ि अलगे चलऽ लगलै। तऽ ओहि हिसाबसँ होइत होइत जब हम एहिठाम एली नेपालमे, तऽ हमरा इसकुल भेटल। इसकुल भेटलाके बादमे हम मेजर नेपाली पढ़बै छी आओर नेपाली सेहो पढ़बै छी दुनू, तऽ विद्यार्थी सबके अहाँ लोक सेवाके क्लास करैके क्रममे केहन अनुभव केने छलियै? हँ, हम लोक सेवामे एहिठाम मध्य प्रदेशके उत्कृष्टे कहल जायवला जनकपुरमे छै धनुषा कोचिंग एंड ट्रेनिंग सेंटर, ओ अहाँके कथी कहै छै, मुरली चौकमे छै। हँ, विज्ञापन तऽ नहि कऽ रहल छै ओकर? तऽ जी नहि, मतलब हम जाहिठामसँ पढ़ने छी, हम से मात्रे कहि रहल छी। तऽ ओहिठाम हम पहिने बेर गेली ने, तऽ हमरा लागल जे यार, हमरो फोटो जे एहिठाम रहैत जेना दोसर साथी सबके है। आओर तकर बाद हम क्लासमे पढ़ऽ गेली ने, तऽ होइ छै ने एकटा कोनो नीक टीचर, तऽ ओहिठाम तऽ बहुते नीमन टीचर सब अबै छथिन, तऽ ओहिमे सँ एगो सर हमरा बड़ा मोन पड़ल। देखली जे बिना किताबके एकदम मुँहेसँ धरधरा रहल है, सन्तोष शाह सर। हम कहली जे काश हमहूँ एहने बनिती। तऽ ई दूटा चीज हमरा सपना भऽ गेल आओर ओहिके लेल हम निरन्तर मेहनत करऽ लगली। लेकिन आइ देखियौ, 2 साल 3 सालके अन्दरमे हम ओही कोचिंग सेंटरमे क्लास लै छी, एज अ एजुकेशन टीचर, शिक्षा पढ़ा रहल छी। तऽ ई तऽ हमरा लेल गर्वेके बात छै आओर ईश्वरके कृपा कहऽ पड़लै। तऽ आब अहाँ कनि देरमे अहाँके फोटो सेहो टंगा जायत के? हमर टंगा गेलै। टंगा जी। गेलै? जी, टंगा बहुत गेलै। हम जल्दी। अहाँके, हँ। ई सब ओहि सबमे लेट नहि होइ छै सब? नहि, एकदम। ओ तऽ प्राइवेट संस्था है तऽ अपना हिसाबसँ, लेकिन सब कोइके जते उत्तीर्ण रहै, तकरा सबके पोस्टर टंगा गेलै, तऽ ओहिमे हमरो टंगा गेलै। बहुत बहुत बधाई अहाँके। आ जँ हमरा सबके पॉडकास्ट अपना सबके सुनैत हेतै केओ आ ओसब, मतलब अहाँ तऽ एके बेरमे निकालि लेलियै ने अपन लोक सेवाके यात्रा। जी। जब बेसी बेर केने हेथिन ओसब, तैयो एखन सफल नहि भऽ रहल छै, तऽ की करऽ पड़लै ओ सबके? हँ, एकटा चीज छै, ओ तऽ अहाँके कनि ने कनि मतलब अपन प्रतिभापर सेहो भर पड़ै हइ, लेकिन टैलेंसी सबके अलग अलग होइतो ईश्वर एकटा चीज जरूर देने छै जे अहाँ निरन्तर रूपसँ मेहनत करबै तऽ सफल हेबै। हँ, केओ एके बेर पढ़ि कऽ भऽ सकैए आ किनको ओहीके 4 बेर पढ़ऽ पड़तै। तऽ मानू अहाँके क्षमता जाहि हिसाबसँ है, ताहि हिसाबसँ जँ अहाँ मेहनत करै छियै आओर निरन्तर मेहनत करै छियै, तऽ ओ निश्चित रूपमे सफल हेतै। अहाँके सबसँ नीक लागैवला जीवनमे एकटा कोटेशन की छै? एहन कोनो विचार जे बेर बेर अपना आपके सुनबैत हेबै अहाँ? हँ, हमरा कविता तिवारीके एकटा शेर छै, तऽ ओ कहै छथिन जे "किसी को सह दिया उसने, किसी को मात दे दी है, खुदा ने हर किसी में कुछ न कुछ तो बात दे दी है। जिसने काव्य सुनने की ललक तुझ में डाली, उसी ने काव्य रचने की मुझे सौगात दे दी है।" तऽ ई हमरा एहि लेल बेर बेर छुबैए जे हरेक लोकके जिनगी स्पेशल छै आओर ईश्वर प्रकृति एहि पृथ्वीपर भेजने छै तऽ जरूर कोनो ने कोनो उद्देश्यसँ। जेना हम कहि सकै छी, हम अहाँके विदेशमे 60-70 हजार रुपैआ कमाइयो कऽ एतेक खुश नहि रही जतेक हम एकटा इसकुलमे 15 हजार कमा कऽ खुश छलियै। एकरा कहल जा सकैए सेटिस्फैक्शन। तऽ हम सोचै छी शायद हमरा अध्यापन करऽ लेल ईश्वर बनेने छथिन, से बात। लोकके सन्तुष्टि केना मिलै छै? जँ ओ एहिसँ पहिने जे काम करै छै तकर बाद दोसर काम करै छै तब सन्तुष्टि मिलै छै, या एके बेरमे कोनो काम करै छै तऽ एको बेर मिल सकै छै? इहो इहो चीज मतलब अपना सन्तुष्टि की छै? असफलताके एकटा दोसर परिणाम छै असन्तुष्टि। एकरा एना कहल जा सकैए जे अहाँके जाहि हिसाबसँ कतबो काज कयलाके बाद जँ अहाँ नहि थकै छी, अहाँके भीतर बुझाइए नहि ई काज हमरा लेल परफेक्ट है, वास्तवमे हमरा इएह काज करबाक चाही, तऽ ओकरे असल नाम सन्तुष्टि छै हमरा जनैत। अहाँके आदर्श व्यक्ति के छै जीवनमे? आदर्श व्यक्ति ओना तऽ हरेक डेगपर हमरा बहुते गोटे भेटलखिन। जेना हम हमर लाइफमे हरेक मोड़पर बुझियौ ने जे एक एकटा बड़ा नीक व्यक्ति सब भेटलखिन। नाम कहऽ पड़लै तऽ दूटा नामे कहऽ पड़लै तऽ हम अहाँके विद्यालयीय जीवनमे पवन कुमार मण्डल जी, जे अखन गिद्दा बेलापट्टीके प्रो छथिन, आओर साहित्यिक क्षेत्रमे हम धीरेन्द्र प्रमर्षि जीसँ बड्ड बेसी प्रभावित छी। हरेक लोकके लाइफमे अबै हइ जे डिप्रेशन या फेर टेंशन या फेर किछो सुसाइड करऽके मोन होइत रहै, ओ हरेक व्यक्तिमे होइ हइ। हमरो भेल रहै, नहि भेल रहै से बात नहि, एकटा कोनो तेहन समय सब रहै हइ। तऽ ओहिमे हम अहाँके संदीप महेश्वरी हमरा बुझाइए जे बहुते कोइके जीवनमे प्रभाव पाड़ने हेतै, ताहिमे से एकटा हमहूँ छी संदीप महेश्वरी। संदीप महेश्वरी एकटा एहन व्यक्तित्व छै जे भले ही हजारो किलोमीटर दूर रहे लेकिन मनमे एकदम लग रहऽवला लोक छै। अपनो बहुत संघर्ष केने छथि, अपन संघर्षके कहानी जखन बयान करै छै तखन लोकके अपन संघर्षसँ लड़ऽके क्षमता मिलै छै। हँ हँ, एकदम एकदम। तऽ लोकमे एहन की ऊर्जा चलि आबै छै जे अपन जीवनमे आगि लागल रहै छै ताहि समयमे एकटा एकटा नया महल ठड़ा कऽ लै छै, या कते आदमी ओहि आगिमे झरकिके प्राण न्योछावर कऽ दै छै? तऽ फेर एना होइ छै, अहाँके दोसरके देल गेल मोटिवेशन अहाँके किछु दिन, किछु काल, किछु महीना रहत, मुदा लोकके सेल्फ मोटिवेटेड हुअ पड़लै। आत्म उत्प्रेरणा जे छै ने, मतलब प्रेरणाके हिसाबसँ जो देखल जाय तऽ उत्प्रेरणा दू किसिमके, एकटा बाहरी एकटा आन्तरिक। तऽ ई आन्तरिक उत्प्रेरणा हेबाक चाही, आओर आन्तरिक उत्प्रेरणा जखने तखने एतै जखन अहाँके लक्ष्य पवित्र रहत या अहाँके रास्ता साफ रहत। तऽ आब आगाँके की सोचने छियै अहाँ? अब आगाँके तऽ आब कथी कहबै, सोचल चीज सब खैर बहुते नहियो होइ छै, लेकिन हँ अपन मेहनत सच्चा रहै तऽ ईश्वर सपोर्ट करै छथिन, तकर हम एकदम नजीकसँ देखने छी। आओर ओहिके लेल दुनिया भले कतबो, लोक भले कतबो जरै, लेकिन एकटा परमात्माके जँ अनुकम्पा रहै तऽ लोक किछु कयल जा सकैए, से कहि सकै छी हम। आब आगू देखियौ, हमर जे अपन फील्ड है अध्ययन अध्यापनके, लोकके सिखाबऽके एकटा सेवाके भावसँ, तऽ से चीज तऽ चलिते रहतै। आब प्राबी होइत निमाबी माबी, ई तऽ अपन अध्यापनके क्षेत्र भेल। आओर हमरा जीवनमे साहित्यके बहुत बेसी महत्वपूर्ण छै। शायद साहित्य नहि रहितै, कविता नहि रहितै, गजल नहि रहितै तऽ हम एतेक धरि नहि आबि सकती। कोन अहाँके कविता अखन अपन रचना जब सुनबऽ चाहबै तऽ की मन पड़ै छै? ओना तऽ बहुतेक छै, लेकिन हम सबसँ पहिलका रचना एकटा है से पहिल बेर हेलो मिथिलामे प्रसारण भेल रहै और मातृभाषाके दिवसपर, तऽ धीरेन्द्र परमर्षि जी सङ्गे हमरा तहिएसँ लिंक भऽ गेल और बहुत नीक भेल। हुनका सङ्गे लिंक भऽ गेल तऽ नीके भेल, एहि दुआरे जे साहित्यिक जीवनमे कनि जे विशिष्ट व्यक्तित्व सबके आदर्श मानैत रही हुनका सब सङ्गे सम्पर्क होनाइ तऽ नीके बात है। एकटा समर्पण शीर्षकके कविता रहै। हम चिपरी नहि जे पाथि सकब, ने करसी सन घूरमे कोचि सकब, स्वाभिमानी छी स्वावलम्बी छी तेँ ने आँखिमे उड़ी भोँकि सकब। मानैत छी जे हम नारी छी, किछु ज्ञानी छी अज्ञानी छी, मुदा हमहूँ समाजक हिस्सा छी, कल्याणी छी हितकारी छी। भैया सन हम बनि देखायब, ऑटो रिक्शा ट्रेन चलायब, एक बेर बस अवसर भेटे अन्तरिक्षमे सेहो विमान उड़ायब। कसर नहि छोड़ब बाँकी कनियो, हर पल देशक उत्थान करब, मृत्युदम तक देशभक्ति आ राष्ट्र जागरण अभियान करब। हे अम्बे जगदम्बे मैया एकहिटा वरदान दिअ, राष्ट्रभक्ति बहे शोणितमे एहन समर्पण भाव दिअ, एहन समर्पण भाव दिअ। तऽ ई हमर सबसँ प्रिय कविता और पहिल बेर हमरा लगैए जे हेलो मिथिलामे प्रसारण भेल, ताहू दुआरे हमरा कनि नीक लागल। नेपालक नोर मरुभूमिसँ कोनो सुनायब, ओकर शीर्षक केना रखायल छलै आ ओकर कोनो शीर्षक कविता छै की? नेपालक नोर मरुभूमिमे ओ एक्जैक्टली सभे किछो मिश्रित छै। ओहिमे अहाँके मुक्तक, तकर बाद कविता, गजल, किछु किछु छोट छोट कहानी सब, तऽ सब किछुके समग्र रूप छै। हम जहिया ओहिठाम रहियै तऽ हम लिखैत गेलियै लिखैत गेलियै। आओर दिल्लीसँ गजेन्द्र ठाकुर जी छथिन, तऽ हुनकर एक बेर मैसेज आयल जे हम अपनेके रचना सबके संग्रहित करऽ चाहै छी, तऽ वएह कयने छथिन। हँ, हम ई कहि सकै छी जे नेपालक नोर मरुभूमिमे विशुद्ध रूपसँ नेपालसँ विदेश गेल व्यक्ति सभक नोरेटा छै, जिनगीक संघर्ष गाथा छै, से कहल जा सकैए। तऽ नोरसँ इजोर धरि कोना आबै, से की कहऽ चाहै छी? नोरसँ इजोर धरि आबि सकैए, कैला तऽ सब कोइके अपन अपन हिसाबसँ व्यक्तिगत समस्या रहै छै, पारिवारिक सामाजिक समस्या रहै छै। हँ, यद्यपि ओहि सब समस्याके अपना बुद्धि विवेकसँ समाधान करैत आगूके जे अपन एकटा लक्ष्य छै ओ निरन्तर रूपसँ करतै तऽ शायद पूरा भऽ सकैए। एकटा रचना आओर कोनो? एकटा रचना छै खरकट्टल। सस्ता नाम गाम, सस्ता नाम गाम, 2 टकाक आमदनी लेल अपन मातृभूमि वा मातृभाषाक धाराशाही कऽ दी, महोदय एतबो खरकट्टल नहि छी हम। धन्यवाद। समाप्त होइत अछि कविता। वाह वाह वाह। जनकपुरके मिल्स एरियामे हमसब अन्तर्वार्ताके रिकॉर्डिंग कऽ रहल छी। हमरा सबके सङ्गमे छथि उगना शङ्कर जी। हमसब 2-3 गोटे छी एहिठाम, बढ़िआँसँ अन्तर्वार्ता रिकॉर्ड कऽ रहल छी। आओर ई मे भाइब्स जे अबै छै से मैथिली भाइब छै। एहिमे जे भाइब्स अबै छै से मैथिली भाइब्स छै। तैँ एहि पॉडकास्टके सुननिहार सम्पूर्णके हार्दिक धन्यवाद जे अपने सब मैथिलीमे एकटा अलग तरहक वातावरणके निर्माण करऽमे सहयोग कऽ रहल छी। आब अगिलका चरणमे एकटा रचना आओर सुनायल जाउ ने। जी, एकटा गजल सुनबऽ चाहै छी। लोकक आचरणसँ जगमे मन दुखा जाइ छै, लोकक आचरणसँ जगमे मन दुखा जाइ छै, दर्द कुहकै छै भीतर मुदा नोर सुखा जाइ छै, दर्द कुहकै छै भीतर मुदा नोर सुखा जाइ छै। घाव टभकै छै मीता पकोइ धैलहा अङ्गमे, घाव टभकै छै मीता पकोइ धैलहा अङ्गमे, बहब बेर बेर अपन आ आन नुका जाइ छै, दर्द कुहकै छै भीतर मुदा नोर सुखा जाइ छै। देह धुनै छै मरनी मलिकबा लेल राति दिन, देह धुनै छै मरनी मलिकबा लग राति दिन, बाट अबिते धरि देखियौ रोटी लुटा जाइ छै, लोकक आचरणसँ जगमे मन दुखा जाइ छै। चारिम शेर, भोट मागऽ धरि नेता लेल जनता भगवान छै, भोट मागऽ धरि नेता लेल जनता भगवान छै, संसद पहुँचते सब कष्ट भुला जाइ छै, लोकक आचरणसँ जगमे मन दुखा जाइ छै। आओर अन्तिम से रहल अछि जे बिन्दु सपनेमे बनबै छै सपनाक पचतल्ला, बिन्दु सपनेमे बनबै छै सपनाक 5 तल्ला, आँखि खुजिते पचतल्ला बिला जाइ छै, लोकक आचरणसँ जगमे मन दुखा जाइ छै, दर्द कुहकै छै भीतर मुदा नोर सुखा जाइ छै। घाव टभकै छै मीता पकोइ धैलहा अङ्गमे, बहबऽ बेर अपन आ आन नुका जाइ छै, बहबऽ बेर अपन आ आन नुका जाइ छै। धन्यवाद। वाह, बहुत बढ़िआँ रचना। किछु आगाँके रचना आओर सुनायल जाय। हँ, हम शिक्षक छी आओर आब स्थायी रूपसँ शिक्षक भऽ गेलियै, मुदा शिक्षकके असली धर्म होइ छै जे लोकक भविष्य निर्माण। तेँ हम शिक्षकपर समर्पित एकटा कविता सुनबऽ चाहै छी। कविता एना शुरू होइए। जेना एकटा माली अपन गमलामे कोढ़ीके मल जल पटबैत अछि, सहियार सुसार करैत अछि आ अन्तमे अपन मेहनत भले कोढ़ीसँ एक सुन्दर सन फूल बनबैत अछि। जेना एकटा नव खेबैया केहनो बाढ़ि पानिमे अपन जिनगी दाव पर लगाइयो कऽ मझधारमे फसल यात्री सबके नदीक ओहि पार पहुँचबैत अछि। जेना एकटा अभिभावक अपन पुत्रके 1000 गलती देखलाक बुझलाक उपरान्तो समझदारी सङ्ग माफी दैत ओकर प्रगतिक कामना करैत अछि, ठीक तहिना एकटा शिक्षक सेहो विद्यार्थी लेल होइत अछि फूल बनबैत माली, नाव खेबैत नवखेबैया, माफी देबयवला अभिभावक आ सभसँ पैघ जे मनुक्खकेँ मनुक्ख बनबयवला अन्हरिया चिरैत इजोत। धन्यवाद। वाह वाह, गजब। आइ कार्यक्रममे हमसभ साहित्यिक रचनापर केन्द्रित भऽ कऽ विशेष बातचीत नहि करऽ सकलियै, लेकिन जे आइके हिनकर एकटा बातचीत छलै से हमरा लगैए बहुत महत्वपूर्ण बातचीत साबित हैत आगामी दिन सभके लेल। आओर अन्तमे अहाँ की कहऽ चाहबै? हम अन्तमे ई कहऽ चाहै छी जे आखिर केहनो अन्हरि बिड्डो अबै जिनगीके मझधारमे, मुदा जँ अहाँ अपने आपमे एकटा मजबूत छी, आत्मविश्वास है, निरन्तर मेहनत करै छी, तऽ केहनो समस्याके चिरैत अहाँ भोर दिस जा सकै छी, इजोर दिस जा सकै छी। अहाँ समय देलहुँ ताहिके लेल अहाँके बहुत बहुत धन्यवाद। जी धन्यवाद गजूर जी अहूँके। आओर हमरा जनैत ई कार्यक्रम किनको लेल, किनको जीवनक लेल एकटा प्रेरणाके स्रोत होइ तऽ हमरा सबके खुशी लागत। मैथिली विकासके लेल अपने सभक जे योगदान अछि से सराहनीय अछि, एहिना होइत रहै, हमसब सेहो साथमे छी से कहैत सब गोटेके बहुत बहुत धन्यवाद। उगना शंकर आ बिन्देश्वर ठाकुर दुनूके धन्यवाद दैत हम गजेन्द्र गजूर सेहो विदा चाहै छी।